हम अखन जनकपुर जलेश्वर सड़क खण्ड अन्तर्गत बिन्हीमे छी। बिन्हीके बादमे महोत्तरी जोड़ै छै धनुषाके, तऽ बिन्ही सड़क खण्ड बिन्हीमे छी, जतऽ देख रहल हैब हमरा पृष्ठभूमिमे गोबरसँ जे बनै छै गोरहा छै। ई सड़क खण्डमे ठाम ठामपर जे देखबै तऽ अहिनाके चिपड़ी पाथल छै, गोरहा पाथल छै। जखन कि एकटा रिपोर्ट आयल रहै, संसदीय समितिए बनल रहै जनकपुर जलेश्वर भिठामोड़ सड़क खण्डपर, जे ई सड़क गुणस्तरहीन छै, ई सड़क जे छै से निर्माण सम्पन्न नहि होइते बीचमे टूट फूट सेहो भऽ चुकल छै। ओना पुल निर्माणके काज सब सेहो चलि रहल छै जनकपुर जलेश्वर सड़क खण्ड अन्तर्गत विभिन्न स्थानपर। ई जे सड़क बनल छै से स्फाल्ट प्रविधिसँ बनल छै। प्रविधिज्ञ सबके अनुसार, प्राविधिक सबके अनुसार ई जे स्फाल्ट प्रविधिसँ बनल सड़कके ई यदि गोबर या गन्दा पाथल जेतै एहिठाम सड़कपर या पानि अनावश्यक रूपमे बहाओल जेतै तऽ ओहिसँ ई कमजोर होइ छै। अहू कारणसँ ई सड़क निर्माण भेलाके 5-6 वर्षके भीतरमे टूटऽके क्रम शुरू भेलै। अहिना कऽ जे जतऽ जेबै ठाम ठामपर गोबर पाथल छै, गोरहा पाथल छै, कतेक ठाम तऽ गाय महीँस सेहो बान्हल जाइ छै, तऽ ई जे गाय महीँसके हिसाबसँ सेहो ई सड़क कमजोर भऽ रहल प्राविधिक सबके कथन छै। तैँ ई जनकपुर जलेश्वर सड़क खण्ड अन्तर्गतके जे ई सड़कके काज जे छै से एखनो पूरा नहि भेल छै, मुदा बीच बीचमे टूटि फूटि रहल छै, जकर एकटा कारण इहो छै।